राह चलै छी तऽ टोकैया सोनार सैया जी, किया नथिया गड़ेलो उधार सैया जी, किया नथिया गड़ेलो उधार सैया जी। वाह वाह वाह, देखलिए किया नथिया गढ़ेलहुँ उधार सैया जी। सैया जी तऽ हमेशा बदनामे या ओ नगद में आनि कऽ देता, तैयो घर में देखते छियै उधारिये सुनऽ पड़ै छै। बहुत नीक गाना छलै, बहुत नीक। तऽ प्रिया जी, एगो चीज हम देखब जे आब मैथिली इंडस्ट्री में देखै छियै सब आब अपन अपन जोड़ी बना कऽ मंच पर जाइ छै और प्रोग्राम बनबै छै, तऽ मिथिला मैथिली में कोन एहन जोड़ी अहाँके सबसँ नीक लागैत है? देखियौ, एहि जोड़ी के चक्कर में मिथिला मैथिली बदनाम छै। बदनाम छै, ठीक हाँ, छै, ई हम नहि बाजब, बाजै छी तऽ अहाँ बुझलियै, नहि। पर मन में अहूँ की बात है जे एहि कारण से मिथिला मैथिली बदनाम छै। जोड़ी सबके अपन अपन ठीके छै, अपन मानि के चलू अगर हमरा जे इच्छा है तऽ करै छी, तऽ अहाँ हमरा की रोकि लेब? एहन तरहक बात छै। सब जोड़ी बना के जाइ छथि, नहि छोट कास्ट बुझल जाइ छै, नहि बड़ा कास्ट बुझल जाइ छै। एक दोसर संग हम ब्राह्मण छी तऽ हम कोनो दोसर कास्ट से जोड़ी बना लेलहुँ, केओ ब्राह्मण ब्राह्मण में बनाबै छै, सबके अपन अपन छै। ई अपन अपन मतलब नेचर भेलै। एहि नेचर को हम की कहि सकै छी? किछु नहि कहि सकै छी। किछु जते नहि। चीज अहाँ बुझै छी ओते हमहूँ बुझै छियै, और हमरा सबके कोनो जोड़ी तोड़ी से नहि मतलब अछि। हमसब कमे 2 रुपैआ कमायब, ठीक छै, एहन बात नहि छै जे भगवानक दया से ठीक ठाक जगह पर मे छी। कलाकारी के शौक छलै और हमर पतिदेव गाबै छलथि, हरिनाथ झा जी के दोस्त छथिन ई। तऽ ओ अपन त्याग केलखिन तऽ ओ बहुत आगाँ बढ़ि गेलखिन, ई गाम घर मे रहलखिन तऽ एते तक छथि। तऽ हिनको शौक छलनि, हमरा बनेलथि किछु किछु सिखा कऽ, तऽ हम हिनको मान मर्यादा प्रतिष्ठा रखबै और से सब करैत नैहर सासुर सबके ठीक ठाक राखैत मे आइ 7-8 साल से हमहूँ एहि लाइन मे छी। तऽ हमरा बुझने हम बेदाग छी, आब केओ दाग लगा नहि, देता नहि, तऽ ओ अपन ओ सही जानैत। सही कि और हम एकटा हाउस वाइफ छी, हाँ। बच्चा अछि, पति छथि, हम सबके नैहर सासुर के मान मर्यादा राखि के कलाकारी कऽ रहल छी। हमरा सबके कोनो जोड़ा जोड़ी से कोनो मतलब नहि है। कै गो धिया पुता अहाँके प्रिया जी? हमरा एगो लड़की अछि एगो मात्र। लड़की हाँ, अछि बस मात्र। तऽ अपने सबके एखन प्रिया जी सँ बातचीत करवा रहल छी, सुनवा रहल छी लगातार। हम चाहब जे अहाँ सबके ई वीडियो के शेयरो करब, कियाकि बहुत मुद्दा पर हिनका सँ बातचीत भऽ रहल छै। सुनबे के लिए कंट्रोवर्सी जे छै से सेहो हिनका सँ प्रश्न केलियनि हन, तमाम तरह के जे बात छै सेहो। एगो चीज देख रहल छी, आब गायक सब जे छथिन से गायक से इंटरेस्ट हटा कऽ देख रहल छियै जे भाव विभूत सब प्रवचन सब कऽ रहल छथिन। तऽ अहूँ के जे मौका मिले तऽ कहियो साधवी ताधवी बनबै कि नहि? नहि सरकार, हम नहि से सब बनबै। से सब नहि बनबै? नहि, हम घरे परिवार में रहबै। कलाकारी जे दिना छोड़ि देबै तऽ आंगनबाड़ी में एगो छोट छिन पोस्ट पर में सेहो हमरा नौकरी अछि। जी जी तऽ हमरा एहन बात नहि है जे बागेश्वर बाबा नहि हम बनब आ साध्वी नहि बनब। सएह ने। ताहि दुआरे हम मिथिले मैथिली में रहब आ अपन घरे चलायब, परिवारे चलायब। घरो में तऽ एकटा औरत के आवश्यकते छै। बिल्कुल, बिल्कुल, नहि छै? बिल्कुल, बिल्कुल। तऽ हम उएह सब करब, कलाकारी जहिया छोड़ि देब तहिया, लेकिन हम भाव विभूत करऽ नहि जायब और कोनो साध्वी ताध्वी बनब हम नहि जायब सरकार। तऽ देखै छियै प्रिया जी, एखन जे मार्केट में नया नया कलाकार आबै छै ओ वायरल होय दुआरे अश्लील गीत गेलक और अश्लील गीत गाबि कऽ वायरल भऽ गेल, आ फेर बाद में देखबै ओ कहत कि जे हम तऽ अश्लील नहि गाबै छी, हम तऽ मेहनत कऽ कऽ आगू बढ़लहुँ हन, नाम कमेलहुँ हन। तऽ देखियौ। अहाँके मन में कहियो एहन एलै जे हमहूँ 2-4 गो अश्लील गाबि दै छियै सब तुरते में? नहि, हमरा एहन तरहक नहि आयल। एहि दुआरे शारदा सिन्हा जे छलखिन तऽ कोनो अश्लील गाना हुनकर नहि, छै? नहि, कोनो नहि। आ देखियौ, मिथिला में अगर कियो पैदा लेतै तऽ शारदा सिन्हा नहि लेतै। नहि लेतै, ठीक सही, छै, सही, शारदा सही। सिन्हा के जगह केओ लऽ सकै छै? नहि लऽ सकै। कियाकि आब कोनो छठि घाट पर में शारदा सिन्हा गीत नहि यदि बाजत, मिथिला में केहनो कलाकार छै तऽ बिना शारदा सिन्हा गीत के घाट घाट शोभा नहि दै नहि छै। देतै, तऽ ताहि लऽ कऽ आखिर लगने छै, शादीए विवाह छै, मुंडन उपनयन छै या जे भी कोनो फंक्शन छै, जी, जी। तऽ शारदा सिन्हा गीत जाबे नहि बजतै ताबे रमणगर नहि लागत, चाहे मिथिला में कोनो कलाकार छथिन। तऽ ताहि लऽ कऽ कोनो एहन जरूरी नहि छै जे अश्लीले गाबि कऽ हम वायरल हेबै, ठीक छै? आ कोनो एतबे जे आदमी कलाकारिये टा पर डिपेंड छथिन हुनका अश्लील कऽ के वायरल हेबाक छै, आ हमरा सबके बहुत तरह काज अछि। तेनाही सब गोटा की कहबनि जे आगाँ काज देखियौ, बिल्कुल आगाँ मेहनत करू। टीचर में बहाली होइ छै बहुत तरहक, ओहन तरहक तैयारी करू। बहुत तरहक कम छै, ओहो सब मेहनत करू, कलाकारियो करू। कोनो जरूरी नहि छै अश्लीले करब, कोनो जरूरी जरूरी नहि छै शरीरे के व्यापार केला से हमरा आगाँ बढ़े के छै छै। नहि। ताहि दुआरे अपन मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा बचा कऽ आगाँ बढ़ै छी, वायरल होइ छी। तऽ हमरा सब तरह सँ तरफ सँ ई जानकी न्यूज के जतमान दर्शक छी सब गोटा मतलब अहाँके शुभकामना देब जे अहाँ मेहनत कऽ के आगाँ बढ़ू की। बिल्कुल बिल्कुल। तऽ सुनेलहुँ हन अपने से प्रिया जी, लास्ट में हम इंटरव्यू के आप समाप्त करब चाहब, लास्ट में कोनो एगो गीत हमरा दर्शक के और गुनगुना कऽ तऽ सुना अहूँ दियौ। कुमारे छी। जी, जी। आब शारदा सिन्हा जी के ते चर्चा भेलै तऽ एकटा हुनके गीत सुना दी। बिल्कुल बिल्कुल। मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पहुन मारा गो, आहो पहुन मारा गो, सिया के सजन मारा गो, राजा दशरथ के ललनवा पहुन मारा गो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पहुन मारा गो। जय हो जय हो। सुनलिए तऽ अपने सब, पूरा उम्मीद यऽ जे अहाँके प्रिया जी के जे इंटरव्यू लेलहुँ हन नीक लागल है। तऽ अपने तमाम मिथिलांचलवासी से आग्रह करब जे वीडियो के शेयर करू और एनाहिते आशीर्वाद बनेने रहू और मिथिलांचल के जे होनहार कलाकार सब छथि, जे भी कोनो और नीक मुद्दा रहते, नीक कंटेंट रहते, नीक न्यूज रहते, ओ अपने सबके बीच में हम जरूर आयब, बनायब और देखायब। तऽ चाहब ताबे तक वीडियो के शेयर कर दियो और पुनः अगला वीडियो हम लऽ कऽ बहुत जल्द अपने के पास फेर से उपस्थित है। सब गोटा से हमहूँ आग्रह करै छियै, वीडियो के बेसी से बेसी शेयर करियौ ताकि हमरो किछु टूटी फूटी गीत संगीत जे किछु भेलै हँ, किछु वार्तालाप भेलै, तऽ आगाँ तक श्रोता सबके पहुँचतनि आ सब आदमी सुनथिन। सब गोटा से नम्र निवेदन अछि जे एहि वीडियो के बेसी से बेसी शेयर करी और हमरा सबके इंटरव्यू कनि देखबै। फेर मिलै छी दोसर वीडियो में।